हम कनी मिस्त्री के देखने अबै छी बुझली ने, कहूँ बात मिल गेलै तऽ काम कराइए लेबै, कनी ठीक ठाक भऽ जेतै ने तऽ बढ़िआँ रहतै। हाँ तो जाओ ना। हाँ। याद इनी सुनो। कथी भेल? त कर्जा पैसा मांग के ले लिए ढौआ त संगे में लके जाए, रास्ता पैरा जा। गिर उड़ जतै। ओह, एक त घर में उ तऽ हम बिसरा, अच्छा भने मन पारि देलियै, यहाँ धैये राखू, नहीं तऽ वास्तविक में बात है कहियो परसे तरस गिर पड़ल उएह कतहु ने। भेल। हाँ, ई धेने रहू। जल्दिए आतै। हाँ हाँ, हम अबै छी। लू हम धऽ दै छी नीक। नीक से धेने रहब। हाँ होतै। टोपियो केना भऽ जाइ है, लगबो नहि करै छै। प्रणाम पंडित जी। की बात रे? तुमका हाथ देख रहे। पेट में पानि रहतो, हाथ देख दियो, बप जेठ बनाबै छै आइ के छौड़ा। तो हाथ देख देबो तो कथी भऽ जेतै? ढौवे से वही हाथ। अरे फ्रीए है पंडित जी, फ्रीए में चले है। हाथ नहीं। पंडित जी के पेट ना है, अरे देखै छै। अलुआ मिल के थोड़ा कम। ए कथी बात छै? कनमा पुंगी अलुआ मिल के अलुआ। तखन यहाँ ने सामने। अलुआ अलुआ मिल के। बप जेठ जे बनले तऽ शैतान कहाँ के सब तरफ के हमरा जे छै कि से की कऽ देलक। कहता आइ के छोड़ा आ हमरा पर जे करै छल एना एना, आरो पतित कहाँ के। आइ काल्हि के धिया पुता सब जलम लैते जे छै जेहा सेहा करऽ लागल। प्रणाम पंडित जी। प्रणाम प्रणाम। कम्हर अहाँ जजमान, ओ की कहू, आइ काल्हि के धिया पुता सब घोर कलयुग के भऽ गेल। की भेल? कहू तऽ हमरा सबके नाती पोता घर में आ से आइ के छौड़ा हमरा पर एना लुलु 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 करै छल। कुछो भेल गा? ओ तऽ हम मुँह से किछु बाजि दिती तऽ ओकरा पड़ि जैतै तिलवा ये। जी है की? अरे अहाँके तऽ राशि जे छै देखू, की नाम ये? हमर? हाँ। कमलेश। ए तब तऽ अपने के मिथुन राशि छै। हाँ पंडित जी। आँय? हाँ। अरे अपने के तऽ ग्रह छै। ग्रह? ग्रह छै अपने के। केहन ग्रह? अथी अहाँ दू भाई छी? हाँ। भाई जोड़े अहाँके ग्रह नहीं मिल रहा है? हाँ। छोटा के शादी नहीं हुई तो मैं वहाँ से भिन्न होना चाहिए। हाँ एकदम सही बात कहलिए पंडित जी, एकदम ठीक कहलिए। हाँ। अहाँ एकटा काज करू। हाँ। अहाँ किछु एहन चीज करा लू जे अहाँके घर शुद्ध भऽ जायत। अरे अहाँके जे छै घर में प्रवेश करे तऽ अहाँके दिन दुगुना राति चौगुना होबऽ लागत। कथी करऽ पड़तै पंडित जी? ए, कहू ना। देखू अब खाली हाथ अहाँ हाथ आ, एगो चीज आरो कनि निमन से देख दिअ ना। हाँ अरे वही ना कह रहल है अहाँके। हाँ, हमरा नहीं पैसा तऽ बड अबैया, लेकिन टिकैए नहि कैले। केना टिकतै? इएह ग्रह। वही ग्रह ने अहाँके बर्बाद कर दिया। तऽ कथी करऽ पड़तै अरे पंडित जी? कथू करऽ पड़तै तऽ दोसर बात के बात छै, ओ तऽ हम अहाँके जंतर बना के देब, अहाँ यूज करबै, अहाँके समस्या समाधान हो जायत। अपने पहिले 500 रुपैआ जँ छै संगमे तब, आ नहि छै तऽ अपन राखू, नहि कोनो बात छै, हम मोहन पंडित नहि छी। काम करब कि घरे कथी कहली बना के देबै तऽ? ओ तऽ हम देब, ओ तऽ हमरा संगमे रहै छै, हम अहाँके दऽ देबै। अखन अहाँके कम से कम दक्षिणा के 500 रुपैआ होते पंडित जी, लेकिन अपने नहीं बिसरि कऽ कथी कहे हमरा अरे घरे- अहाँके शुभ शुभ सवेरे सवेरे जे छै व्यवस्था करू ने अपने। होते पंडित जी, लेल जाओ। देखो जी, हाँ। ई राशि देखा रहल है, देखियौ ई पत्नी वाला राशि छै। हाँ। आ ई अहाँ वाला राशि छै। हाँ। दोनो एक जगह संयुक्त भेल। एकदम एकदम। आ ई भाई वाला राशि छै। अच्छा। लेकिन एकरा में टच नहीं भेल छै। हाँ। किया ना अहाँ के पत्नी तऽ साक्षात देवी छै लक्ष्मी। आय। आ उनके महिमा से जे कुछ भी घर में भऽ रहल है, लेकिन भाई अहाँ के अवस्था गड़बड़ कर रहल छै। अहाँ के घर के चैन अहाँ अलग भऽ जेबै ओही में नीक रहत। पंडित जी जे करऽ पड़तै से कऽ कऽ आ हमरा घर के लेकिन जल्दी सुधारि दू। अच्छा ठीक छै, अपने अखन जाउ। हाँ। आ अपने जे छै बेला कुटी लऽ हाँ। काल्हिखिन चलि आयब। हाँ। आ हम अपने के चौथ हम जंतर मिला के देब। होते पंडित जी। अरे तोरी के कते नीक पंडित जी, कते निमन बात बता देल हमरा। हम तऽ काल्हिए चलि जेबै, अखनो जाइ छी। हाँ। हाँ जजमान कनी रुकू, कनी रुकू, सुबह सुबह कनी रुकू। पंडित जी। और कहलहुँ जे अपने के श्रीमान नहीं घरे? नहीं नहीं, वो गांव में गेल छथिन। गाँव में गेल छै। अच्छा अपने जे छै अचरज लागि रहल है अपने के। की ला पंडित जी। मने हम जे संस्कार देख रहल छी से नहि देख रहल छी। एना किया? अपने हमरा सबके दूटा आँखि है, पंडित जी सबके चारिटा आँखि रहे। हाँ। तऽ ओहि से देख दियौ ने कनि तऽ। हम देख दै छियै, ओहिके लागी नहि कोनो बात छै। आ हम एहन अहाँके रास्ता बता देब। हाँ। साल भरि के भीतर में एहिठाम बंगला बन, साल भरि के भीतर में अहाँके बंगला बनि जायत। लक्ष्मी के बास चलि आयत घर में। देखू हाथ, देखू या साक्षात लक्ष्मी के प्रगति है, लेकिन अहाँ किछु करै नहि छियै। तऽ केना होतै? कोनो उपाय है? उपाय छै कि, बहुत उपाय छै, बहुत उपाय छै। अपने ना कयल जाय, अपने के किछु खर्च करऽ नहि, द्रव्य कनि खर्च करऽ पड़तै। आ नहि करबै तऽ नहि सम्भव छै। अहाँ जो सपना देखै छी घरके, तऽ अहाँके जे छै ओ चीज करऽ पड़तै। ई तऽ नहि घर कोनो तऽ बात। बच्चा बनाबे के मन है, लेकिन पाइ रहे पड़े। पाइ अते वही दुआरे तऽ कहि रहल छी। हम तऽ एते मात्र देखल चाहे बा एहि घर के, तऽ बाप रे, साक्षात लक्ष्मी के प्रकट छै, लेकिन ई घर किया एहन छै, किया नहि बनि रहल छै? लेकिन देखै छी अहाँके हाथ से तऽ 100% करवा। अपने एकटा अंगूठी लगाउ। हमरा लगाए पड़तै? जी, और जे अंगूठी लगेबै तऽ सब कष्ट अपने के भागि जेतै। आ अहाँके हाथ में यदि अंगूठी नहि सेट भेलै तऽ अहाँके जे सिर मार के लगा देबै। ओहिसे भऽ जेतै? भऽ जेतै। कुछ होतै कि नहि होतै? हम कहि देलियै, साल भरि के भीतर में अहाँके एहिठाम बंगला बनऽ के छै। एक साल में लोग 3-3 साल कमाए, हमरा एक साल में बनि जेतै तऽ ठीक है। अगाड़ी कहू पंडी, करे अगाड़ी कथी कहऽ पड़तै? के कोनो बात नहि। देखू, एहिमे छै जे हमरा गौ माता के सब व्यवस्था करऽ पड़तै। अपने कम से कम 25,000 रुपया भऽ सके तऽ ओ व्यवस्था करियौ। लेकिन काम पक्का भऽ जेतै? काम भऽ जेतै। नहि 25,000 अपने हमरा देल भेलै, जाउ। 20,000 देतै तब होतै। धरू, जाउ, देखू अपन अपने से देखू। ई नंबर होतै हमरा? अहाँ अपना श्रीमान के उनको से देखै भऽ छियै? जेतै ने? ई 8टा द्रव्य से बनल छै, सारा के सारा कष्ट से कटि जेतै अहाँके, कोई समस्या नाम के चीज नहीं रह जेतै। आ साले के भरि में अहाँ बना तऽ होतै, हम पाइ ले ले अबै छी। कनि जल्दी करू। लेकिन हमरा काम हमरा साल टाइम भरिमे नहीं। कऽ देतै ने? हाँ, तो विश्वास नहीं है तो दोसर बात भेल। टाइम नहीं है हमरा पास। आ आइ के दिन तो बड शुभ लागि रहल है। ओ बौआ तेहने चट पंडित जी, कते? 25,000 तऽ नहीं है, लेकिन 20,000 है। 20,000 छै? अच्छा ठीक छै। हम अपने के एक साल के भीतर में अहाँके बंगला तैयार भती तऽ हम पुनः अबै, बुझलियै? 5,000 रुपया ओहि समय में अहाँ दऽ देबै, होतै ने? हाँ। तखन हम चलू? हाँ। ए, कतऽ गेलियै? हाँ, चलि अयलियै। आ चलि एलियै। सुनू। सुनू नहि, पहिले हमर बात सुनू अहाँ। अहाँके बात? हाँ, हमर बात सुनू ने। ई पहिले लगा। ई कथी है? ई कथी पहिने अहाँ लगा ने, देखिन कोन में होय है। रे बाबा, ई कथी है, कैला लगाओ, हमरा समझाओ ने पहिले। ई लगेबै तऽ आइ से अपना सबके दिन शुरू भऽ जेतै। कैला? बुझलियै? अहाँ कथी राति में सपना देखलियै कथू? लोक राति में देखी, हमरा दिने में एकटा बाबा देखा के गेलै या। ई औंठी देलकै या। हाँ। आ कहलकै या अहाँके एक साल में अहाँके कोठा बनि जायत। तऽ अहाँके बुझायल जे बनि जाय? ई बनबे करतै ने, अहाँ पेन के देखियौ ने। रे बाबा, ई है ने उठी तऽ हम कतेक पेन्हले छी। ओइसे एकोटा नहि हबै, ई पहिने पेनू। अय बापत। हाँ। बाबा कहलकै या एक साल के भीतर में तोरा लक्ष्मीनिया घर बनि जेतो। ई सब हाँ, घर में ओ रहबो। बाबा आबि कऽ घर बना दे है। अहाँ सब तऽ तब जा कतौ निकलली कि लेडीज आदमी के तऽ ए सब बाबा नहीं बनाते, ई औंठी बनाते। यहाँ पहिने लगाइए तो। अच्छा ठीके है, ई औंठी हम बुझली लगा लेबै। उ बात सब छोड़ू, हमरा पहिले पैसा दे धरे ला देलियै से लाउ तऽ, एकदम जरूरी काम भऽ गेलै। उ पैसा? हाँ, जेकरा उ पैसा लेने तऽ हम दऽ देली पंडित जी के, उ ज्योति बाबा आयल छै तेकरा। कथी? तब ने औंठी देलकै या। पंडित जी के दऽ देलियै? हाँ। अहाँ से नहि गेल छियै? आँय? उ कहलकै या ई औंठी के बदला में 25 तऽ हम 20,000 देली, अहाँ ले ए लेली ने। भगवान रे, अहाँके तऽ कोई ठकि कऽ चलि जाय। आँय, जेकरा से जे लेने छियै ओकरा इमरजेंसी पड़ि गेलै तऽ ओकरा दिअ पड़तै कि नहि पड़तै? हाँ, तऽ हम कहलियै घरे बनाबे लागी अहूँ गेल छलियै मिस्त्री के खोजला घर बनावे ला हमरा उठिए देलकै य तो अहाँ के तऽ अहाँ के तऽ बात हमरा के छलै कोन बाबा छलै कोनी गेलै उ लाल कुर्ता लगेले छलै उजरका धोती आ छोटे खुटी के छलै य अहाँ के तऽ मन करे जे घर में थम दी हम की कहब? हरदम रहे जा कोई नहीं रहल मर्द घर में कि लेडीज के आके फट फेंक लेलक एम्हरे गेलै हां यही बाटे गेलै देखू आइ हम ओहि बाबा के देखबै हे भगवान कते कठिन से गांव में से 20 रुपया मांग के आयल छलियै आ ओहो पैसा हम केना 2 मिनट के चक्कर में बाबा के दऽ देली। कथी करू, आई मारि देती मर्दबा हमरा। गे दीदी, गे दीदी। आई के बड सुधी ये ई छोड़ा हमरा बुझाइए बड़ा धर्मात्मा ओ लुलुआ के चलि गेल ने तही से बात सब भेल। जा पड़ले आब कनी कहीं धो ऊपरी में धलू कि नीचा में धलू कि यही में धलू। ए ए ए ए के जा ढोला तो पहले जा की बात ये ना करे केना केना ढोले पहले छोड़ो नहीं पहले। अरे तो बात बजा ढोआ कथी के बचो ढोआ कथी के कथी के ढोआ कहना कतऽ से ढोआ लगा ढोआ कतऽ से लगा हमर ढोआ ई हमर ढोआ है, ई हमर ढोआ है। तू हमरा घरे गेल छला कि नहीं? हम के जान तोर घर। आय हो एकटा बात कहत पंडित जी छा ठीक है तू मान लिया तू हाथ देखे छा भविष्य देखे छा आय ई ढौआ हम कतऽ से अनने छलिए से बात तोरा जानकारी हो? अरे हम तो तोरा चिन्हबो नहीं करै छियो तो तू हमरा एते बुड़बक तू चिन्हबो नहीं करै छा आ हमरा घर जाके 20,000 रुपया लेलक कि नहीं उठी दऽ कऽ? आँय? उठी दऽ कऽ? हाँ? नहीं लेलक? उ ढौआ हम कतऽ से लेने छी, केहन अवस्था में लेने छी, केहन परिस्थिति में लेने छी, तोरा कनिको जानकारी हो? ओ दोसर से कर्जा लऽ कऽ अनने छलियै उ 20,000 रुपया, ओकरा इमरजेंसी पड़ि गेलै आ हम कहलियै जाइ छी ओकरा पैसा फिरता दऽ दिअ तऽ ताले में तू बीच में ठकि कऽ जे से भागि गेल हो 20,000 रुपया। हम ओकरा कतऽ से फिरता दिअ कहऽ तऽ? हो चाहिए तऽ तोरा सन सन पंडित के हम 2 मिनट में ठीक कऽ देबऽ। करियो फोन पुलिस के, करियो। नहीं बुआ, कह ना। उ सब, उ सब नहीं करा, उ सब नहीं करा। भऽ गेलै, भऽ गेलै, हम चलि जाइ छी, नहीं कोनो बात है, नहीं बुआ। आइ दिन से हमरा घर दिसन टपिया नहीं से कहि दै छियो, नहीं तऽ हमहूँ बहुत डेंजर आदमी छी, बुझला ने? कर्जा लऽ कऽ खाइ छियै तऽ ई नहि बुझिया जे हमरा ककरो जे चिन्हा जान न है। तोरा सन सन आदमी के हम तुरंत ठीक कऽ देब, आ नहीं तऽ देखऽ चाहै छ तऽ कह हम फोन करै छी। नहीं, रुका ना, हम तोरा गाँव में नहीं आबो। तोरा सन सन आदमी देखो तऽ कते हट्ठा कट्ठा छा, आँय? आ तोरा सन सन आदमी एहन मांगि चांगि कऽ ठेक ठेठोरी कऽ कऽ खाइ छा? ओ लाज शरम हो तऽ तू तऽ तोहर देह तेहन छौ जे काम करबह तऽ कते पैसा कमा सकै छा, लेकिन अपना देह के प्रयोग नहि करै छा आ ठेक ठेठोरि कऽ खाय वाला काम धंधा करै छा। ओ एहने यदि बुद्धि रहतौ तोहर तऽ तोहर धियो पुतो तऽ एहने करतौ ने। तोरे सन सन आदमी ई समाज के आइ पछाड़ी पारि रहल है। नहीं बउआ, तो बहुत बुझे समझे वाला लोग से हम समझ गेलियै। हम आई के बाद हम अपन घर के काज धंधा करब, बनि करब, पड़ते करब, आ ई पोथी पतरा दुनिया के नजर में धूल झोंकनाइ ओ हाँ, हम नहीं करब। उहे चीज कहलियै। ले हम कान पकड़ के कहै जाय के बाद हमर आँखि खुलि गेल। देखो, उहे बात ई पैसा कहलियै, तो अपना मेहनत कर ना, मेहनत के पैसा खा ना, ओहिमे कोनो दिक्कत ना है। ई पैसा तो कर्जा लायल छला। कर्जा नहीं लायल छै, आ ओकरो इमरजेंसी पड़ि गेलै, हम तुरंते ओकरा कहलियै पैसा फिरता कऽ दै छी। आब कहतै ई पैसा तू लऽ कऽ भागि गेल रहितो तऽ हम ओकरा कथी दैतियै, कतऽ से आनि कऽ दैतियै से कह। ठीक है बुआ, तो हमारा आँखि खुलि गेला। अब आई के बाद तो हमरा कतौ हाँ, नहीं नजर पड़ल। नजर नहीं पड़िया से कहि दै छी। हे प्रभु, केहुना संकट से हमरा तो बचा देला। हमरा एहन शक्ति दे जे हम कर्म करी, काम करी, ई भीख मांग के लोग के ठेक फुसला के खाए वाला बुद्धि हमरा नहीं दे माता। जय माता, जय माता।